एहि बेर नेपालमे सम्पन्न निर्वाचनमे एक से एक उम्मीदवार सब विजयी भेलथि है और बेसी कोनो न कोनो हिसाबे नीक लोक सब आयल छथि। नीक माने अभी कही जे अपरीक्षित सब छथि, परीक्षणमे जेता तकरा बाद नीक जकाँ जाँच पड़ताल हेतै। हम एकटा चीज बड्ड बेसी प्रभावित केने रहए हमरा, हमरा मात्रे नहि बहुतो गोटेके, कएटा पत्रकार सब एहि बातके सार्वजनिक कऽ चुकल छथि, हम मोने मोन रखने रही। ई देखैत रही जे आन ठामसँ सेहो एहि चीजके जीतऽवला कोनो गतिविधि होइए कि, मुदा अखन धरि से नहि देखबामे आयल है। सर्वोत्कृष्ट इएह बुझायल है और ओ अछि अपने जनकपुर धाम के बाद, धनुषा क्षेत्र नंबर 3 के बाद ओहिठामसँ जे निर्वाचित भेल छथि मनीष झा राष्ट्रीय स्वतंत्र पार्टीसँ, ओ जीतलाक बाद और नारा जुलूस विजय जुलूस आदि इत्यादि नहि कऽ कऽ जे अपना प्रतिस्पर्धी जे अपना संगे रहथिन उम्मीदवार सब, तिनका सबसँ भेंट घाट केलथि। सबसँ पहिने जाकऽ जाहिर सन बात छै जनकपुर के छी तऽ जानकी जी के आशीर्वाद तऽ रहिते छनि, तऽ जानकी जी से आशीर्वाद लेलथि, प्रणाम केलथि। आ तकर बाद नेपाली कांग्रेसक जे वरिष्ठ नेता पूर्व उप प्रधानमंत्री गृहमंत्री बिमलेंद्र निधि लग गेलथि और हुनकासँ भेंट घाट केलखिन, बातचीत केलखिन, प्रणाम पाती केलखिन, आशीर्वाद लेलखिन, मार्गदर्शन लेलखिन। एतबे नहि, दोसर स्थान माने तेसर स्थान पर जे रहथिन जूली महासेठ, हुनकासँ सेहो भेंट घाट केलखिन, हुनकोसँ वएह क्रम सब दोहरौलखिन। और परमेश्वर शाह जी बड़ा भद्र शालीन व्यक्तित्व, ओ प्रायः चारिम स्थान पर रहथि, हुनको संगे भेंट घाट कयल तस्वीर सब हम देखलहुँ। तऽ हमरा लगैए जितनाइ जे जेना ओ जीत के उन्माद में अहंकार में रूपांतरित होबऽ नहि देनाइ आ एकटा सहजता सरसता ई बनौने रहनाइ हमरा लगैए चुनाव के बेसी बड़का उपलब्धि ई छियै। मनीष झा ओहुना जे एहिसँ पहिने के संसद में समानुपातिक रूपसँ प्रतिनिधित्व करैत छलाह, ओहूमे संसदमे हुनकर उपस्थिति बड़ा व्यवस्थित रहै छलनि हेँ, जे कए दिन ओ बहसमे सहभागी भेलहुँ आ जाहि दिन नहि भऽ सकलहुँ, कोन कारणसँ नहि भऽ सकलहुँ, तकरो सबके रिपोर्ट सार्वजनिक करै छलथि हेँ। तऽ ई ई व्यवस्थापन तऽ प्रभावित करिते छलाह, मुदा एहि बेरका विजय बेसी नीक लागल, बेसी हृदयस्पर्शी लागल। ई चीज बनल रहै, ई ई ई मिथिलाके जे एकटा संस्कार कहल जाइ छै, ई सबमे बनल रहै। तऽ हमरा लगैए जीत हार तकरा बाद ककरो लेल कोनो मायने नहि रखै छै। जीत आइ मनीष छथि, काल्हि भऽ सकै छथि केओ दोसर आबथि, मुदा एकटा ई सामाजिक सौहार्द भाईचारापन ई बनल रहबाक चाही, तखने समाज आगाँ बढ़ै छै। तऽ एहि सन्दर्भमे हमरा लगैए महाकवि विद्यापतिके ओ पाँति, सहज सुमति वर दिया हे गोसाउनी अनुगति गति तू अब पाया। तऽ चुनावमे जे सब ठाढ़ होइ छथि अपन भगवान भगवती इष्टदेव जे सब छथिन तिनका सबसँ इएह मंगैत हेथिन जे हमरा विजयी बना दिअ, एना कऽ दिअ, ओना कऽ दिअ। मुदा ओहि सबसँ पैघ चीज छै जे ई सुमति, नीक मति, सहजता, सुबुद्धि ई जँ भेट जाय तऽ हरेक मोर्चामे विजय पायब सुनिश्चित अछि। तऽ बहुत बहुत बधाई और आगामी कार्यकालक सफलताक शुभकामना मनीष जी। जनता के तऽ मोन अहाँ जीतबे केलहुँ, तही हिसाबे जीतलहुँ, मुदा एहि क्रियाकलाप सबसँ सभक मोन जीत लेने छी। ई विनयशीलता, विनम्रता, मानवोचित व्यवहार बनल रहे, कायम रहे। बहुत बहुत शुभकामना।